मंगरुआ। ए बड़ा आइ टेंशन में छै, सिगरेट धुकि रहल छै। हैं? माथा खराब कर देबो, की कहियो। की भेलै उ शादी वाला बात? कुछ नहीं भेलै। कुछ नहीं भेलै? अहाँ जे अपना सब सोचने छलियै ना, ओहि पर सारा पर पानी फिर गेलै। ई तू की बाजै छै? हम्म। तऽ आब आगे की करबिही? आयल रहे घरे हमरा देखै लए, लेकिन भैया भौजी उ शर्त रखलकै ओकरा सामने कि शादी से पहले सारा जमीन जथा लिख दियो। वो इनकार कर देलकै कि हम नहीं लिखबै। तो भैया भौजी कहि देलकै सामने में कि शादी नहीं करबै। तब बुझी जे जमीन जथा खातिर शादी करै छली उ लिखबे नहीं करतै, तऽ ओकरा से शादी हम किया करू? आ ओहो बुढ़वासँ, अधेरबासँ, जकरा पहले से घरवाली, तकरा पहले से बच्चा है, ओकरा से शादी किया करू? जमीने खातिर करै छलियै ना। अपना दुनू के प्लान की छलै कि ओकर सारा जमीन जथा बेच कऽ नाम पे भेलाके बाद आ दुनू गोटे भागि कऽ दिल्ली चलि चलब। लेकिन साला मुकरि गेलै, नहि लिखलकौ। लेकिन कोई बात नहीं फोफी, सार के छोड़े के नहीं छै। हम तऽ कहै छी कि जब जमीन अपना के नामे नहि भेलै तऽ एक काम करब, ओहि सार के गेमे खत्म कर देब। सही कहले। नहि रहतै बाँस, नहि बजतै बाँसुरी, दुनू गोटा मिल कऽ ओकरा मारिए देब। तऽ नहि तेर घर के कोन रहतै, नहि घाट के। ठीक की छै। सही कहलियै, एहने करे के छै। अरे वाह, बहुत सुंदर लैला मजनू के खेल चलि रहल छै। हम आबि कऽ एहिमे डिस्टर्ब कऽ देलियै? नहि डिस्टर्ब कऽ देलियै। अरे वाह, सातिर लड़की, हैं, प्यार के जाल में हमरा फंसा कऽ और कहीं और रोमांस चलि रहल छै। हम्म, किया? कियाकि तोरा धन भी चाही ने, पैसा के लोभी हैं? तू की चाहली कि प्यार के जाल में एकरा फंसा कऽ, एकरा मारि कऽ सारा संपत्ति एकर हासिल कऽ ली और बाद में अई अई यार के साथे निकलि जायब और कतौ बाहर जाके ऐश आराम करब। हम्म, तोहर चेहरा देख कऽ कोई नहीं कहि सकै छौ कि तू एते धोखेबाज और एते गिरल लड़की भऽ सकै छै। हम्म। हमरा तऽ सबसँ सबसँ पहिले अपना आप पर में हमरा शर्म अबैया कि हम कते गिर गेलहुँ कि तोरा खातिर हम अपन घर परिवार धिया पुता सबके छोड़ि कऽ और तोरा पर में भरोसा केलहुँ और तू धोखेबाज लड़की हमरा साथे खेल खेलैत रहले, हमरा साथे खेल खेलैत रहले। मन तऽ करैया कि गोली मारि दी तोरा इएह समय, लेकिन नहि, जे जेहन कर्म करै छै ओ ओहने पबै छै। तू जेहन कर्म केलही हन ने, ओहने तू पेबही। तू जे यार पर में भरोसा करै छी ने, ओ यार तोरा ज्यादा दिन काम आबै वाला नहि छौ। तोरा एहन एहन लड़की के एनाहिते आइ काल्हि के लड़का नहि जानि कतऽ खेल कऽ कतऽ छोड़तै, कोनो ठीक नहि। घर बसाबै वाला लड़का एहन नहि होइ छै। अगर एकरा रहते नहि जे घर बसाबी तोरा साथे, तऽ तोरा अपना साथमे, तोरा अपना साथमे रखितो, बियाह दान कऽ कऽ तोरा अपना घर लऽ जैतो, ई नहि कहितो कि ककरो गर्दन काटि कऽ और हमरा पासमे आगऽ। अरे तोरा खातिर हम अपन परिवारसँ लड़ैत रहलहुँ, परिवार तकके छोड़ि देलहुँ, तोरा ऊपर हम भरोसा केलहुँ, लेकिन नहि, तू भरोसा करे लायक लड़की छही ने। एहिमे तोहर गलती नहि, एहिमे सरासर हमर गलती है। कोनो बात नहीं, खुश रही है इहा यार के साथे तू। कहलियो मैं अपना जब कतऽ जा रहल छियै बैग सब लऽ के? कतऽ जा रहल छियै? हाँ। भगवान जन्म देलकै या तऽ कतौ ने कतौ रहे के व्यवस्था तऽ भगवाने लगते। बड़की टा के दुनिया है बेटा, कतौ भीख दुख मांगि कऽ खा लेब मगर एतऽ नहि रहब। अतः केकरा पर रहू? जेकरा पर आशा विश्वास कऽ के रहलियै, जे हमरा मांग में सिंदूर भरने छल, ओ तऽ हमर होइबे नहि कैलक। ओ झाका दोसर शादी बियाह कर रहल है, तो हम ककरा पर रहब बेटा? चल यहाँ से, कते दूर चल जाइ छी। कहलहुँ सुनू, कहाँ जा रहल छियै अहाँ? जतऽ हमर भाग तकदीर लऽ जाइ छै ओतऽ जा रहल छी। ऐसी ओतऽ रहि कऽ कोन फायदा? ओतऽ रहि कऽ हम केकर मुँह देखबै, केकरा पर रहबै? अरे जे हमरा मांग में से दूर भरि कऽ लायल है ओ तऽ हमर हो नहीं सकलै, तऽ केकरा गाँव भर के लोग के देख कर रहबै? कथी खेबै, कथी पीबै? देखू, हम अहाँ साथे बहुत अन्याय केलहुँ। बहुत अत्याचार केलहुँ अहाँ पर, बहुत जुल्म केलहुँ जे हमरा नहि करबाक चाही। अरे नमक रोटी खा कऽ पूरा जिंदगी दुख काटि कऽ अहाँ हमरा ऊपर विश्वास केलिए और हम अहाँके ऊपर में विश्वासघात केलहुँ, हम अहाँ साथे विश्वासघात केलहुँ। और ओहो ओहि लड़की के कारण जे लड़की हमरा से कहियो प्रेम करबे नहीं केलकै, ओ हमरा धन हमर संपत्ति से प्रेम केलकै। ओ चाहलकै एकरा प्यार के जाल में फंसा कऽ एकर धन संपत्ति सब सब हासिल कऽ ली। और ओकरा प्यार में पड़ि कऽ हम अहाँके कते सतेलहुँ, मारलहुँ पिटलहुँ, कहियो जोर चित कऽ नहीं देलहुँ। जे धिया पुता के हमरा स्कूल में पढ़बाक चाही ओकरा कहियो स्कूल नहीं भेजलिए। बीमारी से ही तड़पैत रहलै, हम इलाज नहीं करेलिए। हमरा माथा के पता नहीं की भऽ गेल छलै हन, प्यार मोहब्बत के चक्कर में हम सब घर परिवार बिसरि गेलहुँ, पागल भऽ गेल छलहुँ ओहि लड़की के प्रेम में। लेकिन आब हम जगह जगह पर आबि गेलहुँ। आब हम समझ गेलहुँ कि इंसान कतबो भरि दिन किया नहीं कतौ बौआ ले, लेकिन साँझ के अपना घरे अबै छै, साँझ के अपना घरे अबै छै। देखू हम आबि चुकल छी, आब हमर गलती के माफ करू और हमरा क्षमा कऽ दिअ। नहीं। आब हम कहियो ओकरा साथे नहीं मिलब, हर हमेशा अहाँ साथे रहब, अपना बच्चा साथे रहब, एकरा पढ़ेबै लिखेबै, एकरा पर ध्यान देबै। अहाँ घर छोड़ि कऽ नहीं जाउ। अहाँ तऽ हमर पति देव छी, हर पति देव तऽ शिव के माफी तो है, वो तो परमेश्वर हुए, वो कहीं अपना अर्धांगिनी से माफी मंगल कहीं। आइ अहाँ के ऐसा कते कहियो विचार नहीं ये, हो सकते। कते अहाँ के सुंदर विचार ये कि आइ एते गलती केला के बावजूद अहाँ के पास में एलहुँ और अहाँ तुरंत में माफ कऽ देलहुँ। और एगो उ लड़की केहन छलै जेकरा से एतेक ज्यादा दिलो जान से हम प्रेम केलहुँ, से उ एते बड़का हमरा लेल साजिश रचै छलै, हमरा खातिर साजिश रचै छलै जेकरा मारि के एकर संपत्ति लऽ लेबै। कथी कहलियै? हाँ। हे भगवान। आइ हम बचि कऽ चलि एलहुँ। कखनो एहन एहन लड़की के चक्कर में कखनो नहीं पड़बाक चाही, कखनो भी अपना घर परिवार के छोड़ कऽ कखनो नहीं बाहरी दुनिया में जेबाक अहाँ चाही। के पता चलल कि अपन बाल बच्चा अपन पत्नी की चीज होए, अरे बुढ़बक रहे है केहनो रहे, मगर पत्नी पत्नी होए, ओकरा अहाँ शादी कऽ के लायल छियै, मांग भर के लायल छियै, उ 10 गो दुख काट के अहाँ के साथ रह सकलक, मगर जे लड़की से प्यार करे छै उ प्यार नहीं करे है, उ चंद घड़ी के लिए पैसा रुपया ऐस मौज करैयो तो वहाँ से प्यार करत, ऐस मौज नहीं करियो तो वहाँ से सही कहियो बात प्यार कहलिए। नहीं करत, कहियो जते नहीं। कमा कऽ हम ओकरा ऊपर उड़ेलिए, आइ एते हम अपना घर में लगेने रहिते तऽ आइ घर हमर बनि गेल रहिते, आइ हमर बच्चा पढ़ि लिख कऽ कोनो नीक इंसान बनल रहिते, आइ अहाँके एते दुख नहि होइत। लेकिन ओ लड़की के प्यार हमरा अंधा बना देलकै। मुदा आब हम जाय के चलू अपन घर चलू, ओ सोना घर अहाँके इंतजार कऽ रहल यऽ। अहाँ घर के लक्ष्मी छी, कुलक्ष्मी नहि। दर्शक बंधु, जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कहियो नहि करब। जेनाहिते लड़का सब आइ काल्हि के लड़की के धोखा दऽ कऽ ओकरा साथ खेल कऽ ओकरा छोड़ि दै छै, तेनाहिते बहुत एहन लड़कियो छै कि लड़का सबसँ नहि प्रेम करै छै, ओकर धन दौलतसँ प्रेम करै छै। एतऽ तक कि शादी भी एक नाटकीय रूपसँ शादी भी ओकरा साथमे कऽ लै छै और बादमे जाकऽ ओकर धन सम्पत्ति सबटा हासिल कऽ कऽ ओकरा जानसँ मारि दै छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि जब अहाँ शादीशुदा छी, अहाँके घर परिवार यऽ, तऽ अपन परिवार पर ध्यान दिअ, अपन बाल बच्चा पर ध्यान दिअ और कखनो भी पराई लड़की बाहरी लड़की के ऊपर कखनो ध्यान नहि दिअ।